प्रणाम पंडीजी। जय मिथिला, जय मिथिला, जय मिथिला, जय मिथिला। की हाल चाल छै? सब ठीक है। अच्छा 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 अच्छा। ए पंडीजी, हमहूँ लिखऽ चाहै हियै मैथिलीमे। साहित्य? साहित्य। अच्छा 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 अच्छा। हमसब बजै छियै दोसर रंग। लोक कहै छै मानक मैथिली हेतै तखने मैथिली हेतै। अच्छा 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 अच्छा। मानक मैथिली की होइ है? जे माय के भाषा से जे भाषा निकले छै वएह मानक मैथिली छै। आँय? तऽ हमर आओर सबके कोन माय बजै है तऽ ओ मानक तऽ नहि होइ है। बिल्कुल होइ छै। ई के कहि देलक अहाँके? आ कहै है सब झाझा एक्सप्रेस चलै है। झाझा एक्सप्रेस के कहै है? खाली झाझा एक्सप्रेस के खाली भेटै छै, कैश कन के नहि भेटै छै। मतलब मंजूर जी के भेटलै, कहियो पासनो जी के भेटतै, केओ सहनी जी के भेटतै, धीरे धीरे नहि अखन हेतै। तऽ नहि भेटै ई है। बात अहाँ सत्य कहलियै जे पहिने जे ओहि चीजके जे रखलकै, एते दिनसँ जियलकै, तकरा सबके भेटलै। धीरे धीरे खुजलै हँ तऽ सबके भेटतै। लेकिन ई यदि कहि देबै कि खाली झाझे एक्सप्रेस छै, सेहो तऽ नहि मानब अहाँके। खाली हँ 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 हँ, की दुनिया भऽ गेलै हँ। सबके भेटै है। आओर की। से हमरा सबके लोक सब अफवाह उड़ा देने छै। अहाँ जे बजै ई छी भाषो के जाइत होइ है। बिल्कुल नहि जाइत होइ छै। अहाँ जे बजै छी ओहो मानक छै, मंडल जी जे बजै छथि ओहो मानक छै। ई खाली जाइत ई जे छै से ई वएह बजैया जे मिथिला भाषाके विरोधी अछि। आ ई अंगिका बजिका जे कहै है सरकार कऽ देलकै, ओ सब एहि मिथिलाके कमजोर करैके लेल एकटा षड्यंत्र थिक राजनीतिक दलके, आओर किछु नहि। तऽ एहिमे जाइत नहि होइ? कोनो जाति नहि होइ छै। आ हम तऽ ई कहब जे अहाँ जे एखन बजलहुँ हँ, हमरासँ बात केलहुँ हँ, मानक मैथिली छै। इहो मानके छै। जे घर घरमे बजै छी, मतलब बाजल जाइ छै, अपनामे बातचीत करै छी, खेत खलिहानमे बजै छी, वएह मानक मैथिली छै। एहिके लेल प्रयास करू, लिखू। अहूमे साहित्यकार बिल्कुल भेटतै। आइ भेटै, काल्हि भेटै, परसू भेटै, भेटबे करतै। तहन तऽ जय मिथिला, जय मैथिली मिथिला, भऽ जेतै। जय मैथिली, जय मैथिली।